नमस्कार, अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन मंगरौनी स्थित एकादश रुद्रसँ और बाबा महादेव के ई 11टा जे अवतार छनि तकर ई एकटा अद्भुत जे छै से एहिठाम नजारा हमरा सबके भेटैत अछि। और प्रायः एहिठामसँ कतेको बेर हमरा सब रिपोर्ट केलहुँ हेँ और विस्तारसँ जे छै से विभिन्न विषय पर हमरा सब चर्चा केलहुँ हेँ। बाबाके स्वरूप, हुनकर आकृति, हुनकर कोन तरहक जे छै से विभिन्न शिवलिंगमे जे छै से 2000 ईस्वीसँ केना एहिमे परिवर्तन भऽ रहल छनि तकरा विषयमे हमरा सब विस्तारसँ जे छै से बातचीत केलहुँ हेँ। और दरअसल आइ शिवरातिके दिन छै और शिवरातिके दिन जे छै से एहिठुनका जे स्थिति छै से किछु अलगे तरहके, एहिठुनका जे छटा छै से अद्भुत रहै छै और अद्भुत छटाके जे छै से गवाह हमरो सबके बनबाक अवसर भेटल है। और निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा एहन चमत्कृत जगह छै जे जगहके जतेक वर्णन कयल जाय ओ कम छै। कारण एहि दुआरे जे जेना जेना जे छै से बाबाके लिंगमे, शिवलिंगमे जे छै से परिवर्तन भऽ रहल छनि ओ लोकक, हँ हँ बिल्कुल बिल्कुल अपने जे छै से सेवा करी। एहिठाम बाबाके जे छै से आइ 4 पहरके अलग अलग 4टा पूजा होइ छनि जकरा विषयमे जे छै से फेर हम बाबा आत्मारामसँ जे छै सेहो जानबाक कोशिश करबनि। तऽ एकटा पूजा जे छै से प्रायः भऽ गेलनि, ताहिके बाद दोसर पूजा जे छै से 9 बजे शुरू हेतै, तकर तैयारी प्रायः देख रहल छी जे एखन भऽ रहल छनि। बाबाके स्नान करा देल गेलनि हेँ आओर स्नान करेलाके बाद जे छै से आब एहिठाम ई नया तौलियासँ जे छै से बाबाके एहिठाम हुनकर जे स्नानके बाद जे छै से हिनका पोछल जा रहल छनि। पोछलाके बाद जे छै से फेर नानान तरहक जे छै से श्रृंगार जे छै से एहिठाम बाबाके हेतनि। आओर तकरा बाद जे छै से पंडितजीसँ हम कहबनि जे कनि एकटा हमरो तौलिया दैत हमरो पोछबाक जे छै से ई अवसर हमरा सबके भेटय जी। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एकटा अद्भुत जगह छै और एकरा विषयमे की कहि सकै छी हम, बेर बेर एकटा चीज कहै छी जे मिथिलाके जे छै से कमसँ कम टूरिज्म सर्किटमे अगर जोड़ल जाय तऽ निश्चित रूपसँ जे छै से एहिठामसँ एकटा बहुत बड़का एहिठाम जे छै से रोजगारके एकटा बहुत पैघ अवसर भऽ सकै छै, रोजगार सृजनके। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एकटा बहुत बहुत बड़का जे छै से हमरा सभक लेल ई अपॉर्चुनिटी भऽ सकैत अछि। तऽ ताहि दुआरे सरकारके कमसँ कम जे छै से चाहे ओ केन्द्र सरकार होइ या राज्य सरकार होइ तकरा जे छै से एहिपर सोचबाक चाही। एहि दुआरे जे एहिठामसँ अगर 2टा टूरिज्म सर्किट अगर जुड़ि जाइ छै, एकटा तऽ जेना द्वादश ज्योतिर्लिंग छै तऽ ओहि द्वादश ज्योतिर्लिंगके बाद जे छै से एकटा शिवलिंग, शिवलिंगके जे छै से मिथिलाके जे ज्योतिर्लिंग सब छथि खास कऽ तिनका एक सर्किटमे जोड़ल जा सकैए। आओर दोसर जे छै से बेर बेर एहि चीजके हम कतेक वर्षसँ कहि रहल छी जे एहिठाम जे अंकुरित जे भगवती सब छथिन या सिद्ध या शक्तिपीठ सब जे छथि तऽ तिनका सबके जे छै से एकटा सर्किटमे जोड़िकऽ जे छै से एहिठाम एकटा बहुत पैघ जे छै से चीजके निर्माण एहिठामसँ कयल जा सकैत अछि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एकटा बहुत पैघ आओर अलौकिक ई जगह छै आओर एहि जगहके जे छै से जतेक वर्णन करी ओ जे छै से कम छै। आओर तकरा बाद जे छै से कनेक सेवा करबाक हमरा सबके अवसर भेटल हँ तऽ हमहूँ सब जे छै से चूँकि आइ एकटा अनुपम दिन छै आओर ई भक्तिभाववला दिन छै तऽ तैँ जे छै से हमरे सभक माध्यमसँ हमरे सभक मादे जे आदमी एहिठाम नहि अयलहुँ हेँ ओ कमसँ कम विजुअलिए जे छै से अपन उपस्थिति एहिठाम दर्ज करबाउ आओर ओम नमः शिवाय ओम एकादश रुद्रायके जाप करैत जे छै से आजुक जे पुण्य दिन छै तकरा जे छै से हमसब ओहि दिनके भागी बनी आओर बाबाके जे छै से जे आशीर्वाद छै ओ प्राप्त करी। आओर निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा अद्भुत दिन छै, एकटा अलौकिक क्षण छै आओर एहि क्षणपर जँ अगर हमरा सबके एहिठाम अयबाक अवसर बाबा देलनि हेँ तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमसब अपना आपके धन्य धन कृतकृत जे छै से बुझि सकै छियै। सुगंधि सुरेभित बुद्धि विवर्धन कारणलिंगम सिद्धि सुधासु वंदित सदाशिव। सुभाषित निर्मल दुःख विनाशक प्रणमामि। बाबाके श्रृंगारके जे छै से एखन प्रक्रिया चलि रहल छनि आओर ओ तमाम जे छै से दृश्य अपने लोकनिके हमसभ देखेबाक कोशिश कऽ रहल छी जे कोन तरहे पहिले बाबाके स्नान करायल गेलनि। स्नान करा कऽ जे छै से तकरा बाद बाबाके पोछल गेलनि। पोछि कऽ जे छै से फेर सुगन्धित तेलसँ जे छै से हुनका मालिश कयल गेलनि, तेल लगायल गेलनि। तकरा बाद जे छै से नानान तरहक जे छै से एहिमे हुनका रुद्राक्ष, स्फटिक, ओहिके बाद जे छै से मोती आओर तमाम जे मणिमाणिक्यके जे माला छनि तकरासँ सुसज्जित कयल गेलै। ओहिके बाद नया जोड़ धोती, ओहिके बाद जे छै से गमछा, तकरा बाद फेर पुष्प इत्यादिसँ जे छै से बाबाके एहिठाम हुनकर श्रृंगारके कार्यक्रम जे छै से तैयार कयल जा रहल छनि। विभिन्न तरहक जे छै से नाना प्रकारके जे छै से माला सब सेहो ओहिठाम देल जा रहल छनि। हम सहयोगी कहबनि कने पैन कऽ कऽ एक रत्ती कैमराके उम्हरो लऽ जाथि, तऽ ओहि कात देख सकै छियै जे अहाँ ओम्हर केन्द्रीय मंत्री गिरिराज सिंह छथि आओर गिरिराज सिंहके बगलमे जे छै से एहिठाम विजय कुमार सिन्हा छथि। तकरा बगलमे स्थानीय जे विधायक छथि एहिठाम समीर महासेठ सेहो एहिठाम बैसल छथि। लगातार जे छै से उपस्थिति अपन दऽ रहल छथिन बाबाके एहि श्रृंगार कार्यक्रममे। आओर स्थानीय जे भाजपाके मधुबनीके जिलाध्यक्ष छथि शंकर झा, ओहो, ओहिके सङ्गे गजेन्द्र झा से इत्यादि बहुत गोटा जे छै से एहिठाम छथि। आओर बाबाके जे छै से आब बेलपत्र बेलपत्रसँ जे छै से हिनका बाबाके एहिठाम ई श्रृंगारके जे कार्यक्रम छै तकरा पूरा कयल जा रहल अइ। आओर ई एकटा अलौकिक अद्भुत जे छै से दृश्य छै आओर जे दृश्यके जे छै से तकरा बाद जे छै से एहि दृश्यपर जे छै से हमरा सबके उपस्थित एहिठाम हेबाक अवसर भेट रहल अइ। तऽ कुल मिलाकऽ ई दृश्य जे छै से सालमे एक बेर एहि दृश्यके हमरा सब साक्षी बनैत छी आओर ओहि दृश्यके जे छै से हमसब अपने लोकनिक सोझाँ जे छै से अपन कैमराके मार्फतसँ, कैमराके न्यूजके माध्यमसँ जे छै से अहाँ सब तक पहुँचाबै छी। आओर उम्मीद करै छी जे एहि दृश्यके जे छै से अपना सब सेहो देख कऽ अपन जीवनके धन धन कृतकृत कऽ सकै छी या फेर अपन उपस्थिति जे छै से कतहु ने कतहु एहिठाम हमरा सब दर्ज करबा सकै छी। सहयोगी सरोज मिश्र, राजीव चौधरी, स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मंगरौनी, मधुबनी।